निकम्मा रे, जकरा पेटमे कछबी भेल रहै छै उ जे खाइ छै ने तऽ बयाने करै छै। अखन तोरा तरकारीमे नून नहि बुझाइत होतौ टुनकी वाला, आ दालिमे हरदी नहि बुझाइत होतौ। चुपचाप खाइ दे ना। बाप रे बाप, दालि में कते निमक धेने है आ तरकारी में जेना छुच्छे मिरचाई है। गए आँख में रतौनी धेने रहो कि मतिया बिन पकने रहै हो, एहने खाना बनबै है ना। जे जोर के लानै छै ना उ जे खाइ छै तऽ ओकरा स्वाद भेटै छै। जे निकम्मा रे, जकरा पेटमे कछबी भेल रहै छै उ जे खाइ छै ने तऽ बयाने करै छै। अखन तोरा तरकारीमे नून नहि बुझाइत होतौ टुनकी वाला, आ दालिमे हरदी नहि बुझाइत होतौ। चुपचाप खाइ दे ना। चुपचाप कहाँ खाइ दै जल छी? पर नमक नहीं छिड़क जे कथी हरदी दालि में नहीं लागे, जेना बुझा के दालि के ओनाहिते उसन पुसन के धऽ देलही। बाप रे नहीं बाप। छोकबो नहीं केने दालि के। यह दाल भात आ तरकारी बुढ़बा खा के गेलै, ये बाबू खा के गेलखिन तऽ बुढ़बा बूढ़ पुरान है, ओ की जाने गेलै, ओ। बानर जाने गेलै आदि के ना स्वाद। बुढ़बा लबै छै ने अर्थ उपार्जन कऽ के तऽ उ बुढ़बाक छी, ओकरा तऽ जीवे नहि छै जे स्वाद बुझतै। आ तो तसबाही करै छै, आबै छै, ठूसै छै, चलि जाइ छै, तऽ तोरा बहुते स्वाद भेटैत तू खीर के, पूरी के, चूड़ा के, दही के। हे, लाज नहि होइया आँय जे बौआ के अबै छी आ खाइ छी भऽ ढाकी आ फेर चलि जाइ छियै? लाज कोन आँय? बात के लाज, कोन बात के गे? कोनो चोरी करै छियै, छेप पर करै छियै, डकैती डाल छियै? ओहिसँ बड़का ने जुलुम कऽ रहल छी, देह में घून लागल है, बुझाइया अर्धंग धऽ लेले है फेर देह। देख, मुंह सम्हार के बाद खाइत बेरा में अनसा नहीं बदल कर। बाप रे बा, दुनिया के लोग के देखै छी कमाए लागी हाय हाय केने रहै छै, आ ई सरदुआ केम्हरो से अबै छै आ खा उला दै छी। एक तऽ कमाइए धमाइए, ऊपर से खाइए बैसल बैसल, आ तऽ कोई हरदी नहि छौ दाल में, नून नहि छौ तरकारी में। लाज नहि होइया? हमरा एते बात कहने रहितियै तऽ मूड़ी पर पटक के चलि गेल रहितियै, बुझली? देलियै बौआ के खाइ लए? देबै किया नहि? जा तऽ। हींग जे खेलखिन हँ तऽ दालमे नून नहि छलैया आ तरकारीमे हरदी नहि छलैया। ओहिना किया देल? अहू जे छै कनिया, कनि 10टा तरुआ तरुआ तैर देतियै हैं? देखियौ, बाबू हमर दिल के बात हाँ, बजै हाँ, छै। खूब की तरुआ जुत्ता तरुआ जुत्ता तैर रे देतियै। रे बाबू तऽ तोरा धो धो के मारै छौ, जूता भिंगा भिंगा के मारै छौ सरदुआ, तैयो बाबू तोरा कथी बुद्धि नहि करतै? काल्हि से एकटा काज आँय? करू। हाँ। एते सुंदर देह नीक सासुर नहि- सरदुआ बुआ देखे नीक मे नहि चिकन लगै चुनमुन छै, छौ। कमैते से नहि एको होइ छै। टेस्टी देखै छ दालि। काल्हिसँ पैखाना कऽ लेब आ ओहिमे के तरुआ तैर देबै आ तब देबै खाइ लए। वएह लिखले छी। हाँ, ओ स्वाद कनि हाँ, नीक वएह लगै छै। लिखले छी। हाँ। सठिया गेलै बुढ़बा, वएह सठिया लिखले गेलै। छी एकरा। सठिया गेलै ने हो? एकरा भगिया के खुआबऽ पड़तै। कुछो से कुछो बाजैत रहै छ पागल। सठिया- दिमाग के कहला खा खा तू ही रह घर में। बाप रे बाप रे बाप, बाप, अब कमाइए के केना कमानी नहि आ आनतै? धरानी आ 10 मन के फुटानी हैं। जखनी खाय ला बैठली कि उल्टा सीधा दुनू विचार के रहै ओहि है केना पीपर की गाछ करत रहै। लगो तो छोड़ा तो सब खाइ लए इंतजार किया दै करै। छ? जो ना आगा में खाली। थारी धऽ दऽ के 4 लात का मारऽ के 4 जे लात अगर हमरा का। चिन्हल के डेन हाथ तोड़ि देबै, डेना चढ़ा देबी। हमरा चिन्हला कि नहि बुढ़बा? तोरो बात हम बहुत बर्दाश्त कऽ रहल छियै आ उल्टा सीधा बजैत रहै छै हर हमेशा जे। रे, हमर बात लागै छौ हैं? लागै छै। छू दै छौ? हाँ। जहर लागै छौ? जहर किया नहि लागतै? आ तऽ जहर लागै छौ ने भाव, कमा कऽ खो। किया कमा कमा? कऽ। हम नहि कमाए, बैठ के खा। ना, बैठ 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 खा कथी ला? तू कथी पेट ला? में कछबी कर ना। तू कथी ला छे? तू पैदा कथी ला केला? तू कथी ला छे? बाप के कहतै ए, तऽ जनमेलियौ बाप पैदा करै तोरा- छै, बेटा के कहला जनमेलियौ कि जनमेलियौ? हाँ तो जनमेला हा तऽ पतपाल करा, बैठ के पतपाल- खियाबा। ए, तऽ बच्चा- जहिया तू मरि जेबा तहिया हम कमेबै। हाँ, बच्चा छली तऽ पतपाल केलियौ। हाँ तऽ कहते अभी बूढ़ भऽ गेली, बूढ़ भऽ गेलै अभी की? आब जुआन साँझ जकाँ भऽ गेलै। साँझ रे, जकाँ लाज भऽ गेलै। कनिकबो नहि होइ छौ? मौगी के लाज कहै छी। रहितियै तऽ अहिना हैं? रहितियै, शरम मौगी के कहै छी। मौगी के हम कथी कहबै? जखनी खाय ला दाल में बैठली नून नहीं तखनी छौ, तरकारी में हाँ। कहे हल्दी नहीं छौ, भात कांचे छौ। बाप रे, कमा स्वाद के आनबी जेना ना तऽ नूनो रोटी खेबी तऽ बड स्वाद लगतौ आ बैठ के जे उ सपना तू दिन में नहीं देखा। हाँ। जब हम जेबे कमाए ले, तू हाँ, बैठ के खेबहा। तऽ तोहू- तू हमरा कमा के खेबहा, हम बैठ के खेबै। तोहू ओ सपना नहि देख जे स्वाद नहि भेटैया। हाँ, तब तऽ स्वाद वाला खोज खोजबे करबै। ला पकड़ा गिलास, ला हाँ। पकड़ा, पकड़ा गिलास आ पकड़ा आ ला, दुनू ससुर पुतहु खा, ठूसा। खबै ने तऽ की? ठूसा खा। ए रौ बा, सासु कमा कमा के के बड़ा आनै छै, मुश्किल से पुतहु बुढ़ारी में बुझा के कमा जाइ करै छियै। छियै। जखनी घर में आबी, हाँ। जखनी घर से निकली तखनी तू हमरा टोक दिहा आ चाहे जे बात कह के कह दिहा, लेकिन खाइत बेरिया में अगर कलहा तऽ जुबान पकड़ के हम घींच लेब। बाबू सुनब? ए, खाइत भरि एक हाँ। टोकला तू चूड़ा हमरा। फुला फुला के दुनू कहै छै ससुर पुतोह खबै, एकरा जुना पेट में लपटा देबै। दू तरह के खाना बनै है। ए, ओकरा ला सीधे नहीं लगबै। हाँ, नहीं लगई है, दुनू खा लिया मरि जाओ, मिलके। मरि हम केला जाओ। मारब, हम केला कुकुरुम केली हन कुकुरुम। रास्ता चलै छी, लोग सब कहैया हो मंगला जब बैठ कऽ खाइ छ, कोनो काज नहि, कनिकबो ओकरा लाज नहि होइ छै। रे, हमरा शरम से माथा झुकि जाइ। आबो आ ने तोरा किछो नहि? हमरा तर बजो ना लोग। हैं? लोग के कमाई खाइ छी। लोक कोई के सार कथी के बस? बेटा बेटी कोई बजे तोरे ना हमरा। तोरे जकाँ पतित लोक छै। पतित तोरे छै। जकाँ हैं। बहस करतो हिनका सन से धिया पुता सब है जो कोठा पीट लेलक कमा कऽ सार फुटानी कते करैया फुटानी करे तरकारी नीक नहि लगैया दालि नीक नहि लगैया सार पैसल वैसल खाइया दालि नहि नीक लगैया कनिया कनिया टोला पर बहुत दिन गेला भऽ गेल बड़की चाची कहै छलखिन आबै लए। अरे भौजी। की यौ बौआ, की हाल चाल? हाल चाल के तो गोली मारू। पहले ई बात बताओ जो पैसा गोली नहीं मारि देबै तऽ लोग जीते केना? केहन बात? हाल चाल के गोली मारू। हाँ। कथी के हाल चाल? हाँ, तऽ कथी के तऽ अहाँ कहबै ने की काम कथी? हाथ में पानी आ पहले। कथी के आँखि में बाजू पानी ने, नहि यऽ? हाँ। आँखि के पानी सुखा गेलैया की अहाँ एना बोलै छियै? आँख की में भेल? पानी हा पाई की जे केली? लेलियन। हाँ। सुन, पाई जे लेलियन से लेबही भरोसे कि देबू भरोसे? एगो चीज कहू, एना जे बोलै छियै, काल्हिखिन घरे गेले रहियै तऽ कहली जे पैसा दे 15 दिन में, रास्ता पेड़ा टोकबै तऽ आँखि में पानी नहि यऽ, लेलियै देलियै बिसरि गेलियै, एना बोलबै तऽ पाइ लऽ कऽ दऽ तऽ देब? 15 दिन में अहाँ धिया कहलियै- पुता छी, धिया सुनू। पुता बनि कऽ रहल करू। 15 बुझलियै? दिन में अहाँ कहलियै 5 तारीख के देब, आइ कै तारीख भऽ गेलै? 15 दिन से अच्छा। टपलै कि पहिले? देखियौ, बूढ़ पुरान के जे कान काटे छियै, माँ अहाँके कुछ बजते रहै छै ने, अहाँ जे बजै छियै तऽ अहाँके बजला से हैत कुछो? माँ नहि आँय? किछु बजै है से ने, मेहनत के पाइ छै तऽ छोड़ब के? अच्छा, मेहनत के पाइ यऽ तऽ अहाँके पाइ के बुढ़े नहि जाइए जे मेहनत के बुढ़े पाइ छै नहि तऽ छै छोड़ने तऽ 6 जाइए? महीना से ऊपर भऽ गेलै, अहाँ पाइ नहि लोक देबे लेने केना? छियै, अहाँ लेने रहियै तऽ अहाँ नहि नहि रखने रहियै जे अहाँ कहै छियै बुढ़े नहि जाइ छियै, एना केने जाइ छियै, ओना केने नहि जाइ छियै, एना मोर किया बोलै छियै? सुनू ने। आँय? नहि मोर तऽ कम से कम सूदो तऽ दियौ। ए, जेना केहन पैसा वाला तेनाहिते पैसा वाला। मूर सूद। एक बेर पाइ लऽ लेलियनि तऽ बाप रे बाप होइ छनि जे आकाश में झूल गेल छी। तब की नहि? तऽ 20,000 रुपया के मायने नहि 20,000 छै, आँय? रुपैआ के मायने नहि छै। मायने। 20,000 रुपैआ लेने छै, एकर मतलब की है? हमरा से जे लेने 50,000 रुपैआ आ दही कहाँ है मना बोली कहाँ के लिए? 20 दिन के करार पर ले लिया, 22 दिन में दऽ पैसा देब। अहाँ सूद कहलहुँ सहित पैसा लगा। देबै, 6 महीना पर पाइ लगा। हाँ, 6 महीना पर देने पाइ तऽ याद रहैया। ते दिन नहीं याद रहे। की करे, बात कटोबै करैया हरदम। अहाँके रोज रोज खोजबै तऽ पैसा नहि देब लऽ। की सहल या कहू तुम ने से पहिले। कहू जे पाइ हमरा देब कि पाइ नहि? अहाँ देबै ना बोलब तऽ नहि देब पाइ लऽ कऽ। नहीं देब। बुझलियै? ना एना नहीं बोलब देब तऽ तऽ नहि सेहो देब। कहू आ देब सेहो देब कहू। सेहो कहू। हाँ, माँ अपने माँ गेल रहै घर पर तऽ कहले कि नहि जे 15 दिन में पाइ लऽ कऽ देब, अखन अहाँके टोकनाइ जरूरी छलै? एहि चीज टोकनाइ अहाँ जरूरी बोलै छियै छलै। से कहू ने पहिले। हाँ, ना? सब जतरा बना कऽ चलै छी। जतरा जहाँ बना कऽ जतरा चलै छी। भांगट। ओ जतरा अहाँ भंगठाबै छियै ने, लोक कतौ जाइ है तऽ कतौ टोकि दै छै। किया टोकै छियै बिना मतलब के? देह पर झम्मर झम्मर आबा कर्जा वाला झमर सब झमर रहत ना। घूम रहल छै। करैया झमर झमर? दे। कहियो ने माय बहिन के झमर झमर हमरा करैया। केना दे देत? हमरा पाइ झमर दऽ। करैया, पाइ हमरा दऽ दिअ, फाँसी नहि मारने देब। जाइ छी। नहि देब। नहीं। खराती खराती हमरा रहल छी, देखते कऽ रहल छी। केना नहीं देब? दूरा पर के महींस खोल कर लो। अच्छा, दूरा पर के महींस अहाँके दिन छी। हाँ। एते दिन थोड़े हाँ। किताब के महींस अहाँ छी। सामने सब रह, बुझियौ। मुखिया सरपंच थाना सहित सरपंच। लो आयब। ककरो ने पावर हाँ। चलत, सबके पावर सीज कऽ देब। अहाँ देखियौ ने, हमरा 15 दिन में हमरा 15 दिन में अहाँ पाइ नहि दिअ तब तऽ महींस खोल कऽ नहि नहि देब। देब। आब तऽ एकोटा पाइ नहि देब लऽ चलि गेल एकोटा पानि मे पाइ पैसा नहि। बटुआ सिया लेब, बुझलियै ने? बटुआ सिया लेब। हाँ, टका बटुआ सिया लेब, हम भरि लेब 20,000 जखनी रुपैआ। पड़त ने तखनी हाँ, अहाँके जखनी पड़त ने कथी बाप पड़तै? रे कुछ नहि बाप। पड़तै, बुझलियै? अठाना के कान वाला हाँ, पहिर तऽ कान वाला अहाँ अठाना कैला के मंगल अहाँ कैला ओ पहिरने छी हनुमानी? हम अहाँ नहि जाइ छी। पहिरने छी, से कहू ने पहिले। हम अहाँ अपन किया कमाइ पहिरने के- छी? अहाँ तऽ हमहूँ अपन हम कमाइ अपन के कमाइ के। अहाँ हम जाइ छी, हमरा अहाँ 15 कमाइ दिन में के? पाइ पहुँचा देब। लऽ लेब ताबे। हाँ, अच्छा, देखो कते केना कते से देबे नहि केलियै। परेशान भऽ गेल। काका हौ, तू की परेशान रह छ? परेशान तऽ हम भऽ गेल छी, बुझल हँ? की भेलो रे? तोरे नाहित जे हमरा बाप रहिते ने तब मजे मजा छलै। एक तऽ हमर बाप मरि गेलै पैदा कऽ के। आ टेंशन, कमाइ पड़े है तब खाइ छी। आ देख, तोहर बेटा कते नीक है, तू कमा कमा के खियाबै छ, ओ बैठ के खाइ है। ओकरा एहन मजा ककरा है? बुझल? हमहूँ चाहै छी ओनाहिते जे हमरो होइत, बड़ मन खुश रहित, बुझलक? कहे रे, जूता खोलि ले। हाँ, एहिसँ बढ़िआँ छौ जे 4 जूता सार मार ना। हैं? काका, हम तोरा जूता किया मारबह? ह मतलब ई बात सच कहै छै तऽ खराब केला लगे? सच खाय है कि कहै नहि? छियौ। मंगला बैठ के आराम से आ हमरो कहे केला कमाइ छै, तोहूँ बैठ के खो ने। आ लेकिन हम बैठ के खेबै तऽ हमरा घरमे के है? तोरा जगह तऽ हमरा बाप नहि है कि कमा कमा के खेतै। तेँ काम करे पड़े है। आ देखा, ओ कहे कि हमर बापके जे कहै छियै से खरीद के दै है, खाय लए दै है आ ठाठ से खाइ छी। बताबऽ। हे, तऽ बैठ कऽ खो ने। हैं, बापके अर्जलहा जमीन नहि छौ? बेच बेच खो, बेच बेच खो ना। और बाप धनिक रहिते ने तऽ बेचे के खेतियै। ओकरा जमीन कतऽ से आयल? कमाइ छी आ खाइ छी। नहि नहि, हमरा ई एकटा कह, यदि हमर बेटा ओहन निकलि गेलै हँ तऽ पूरा गामके लोक जे जतऽ देखैए हँ, ई पीन करनाइ जरूरी छौ? मतलब हम ई पीन के लिए कि तारीफ के लिए? तारीफ अच्छा बात केला ने कहलियै, तारीफ हँ? केला, तोहर तारीफ हाँ। केला। हँ। तारीफ नहि केलियै अहाँ तऽ ज्यादा खराब लगे तऽ पठाबऽ ने बाहर कमाइ लए। हैं, रे। बैठा के चढ़ा बढ़ा के रखने छौ तब ने बैठ के खाय हँ आ खीबे छक तोरा नीक लगे तब ने हँ चढ़ा बढ़ा के रखने छियै रे तो सब बिगाड़ि देलही तो सब नहीं कहि सकै फेर छी ए, हमरा तों सब ओकरा नहि ज्यादा कहि सकै भेंटो छी। नहीं रहे है बुझला कि नहीं नहीं, हम ए। बिगाड़तिए रहे तो हमरा जकाँ कमैते रहे हम जेना हाँ। कमाइ छियै बुझला गालके कि नहीं? भेंट नहि होइए भेंट नहि होइए। बियाह नहि भेल छलौ ताहिसँ पहिने तऽ गारि सटेने रहै छला दुनू टा एकै संगे ओहि समय तऽ आवारागर्दी करै छलियै तऽ घूमै आवारागर्दी छलियै करै छलियै आ तोरा बेटा के तऽ बियाहो भऽ गेल है तैयो किया ओना करे है बियाहो भऽ गेल छै बर्बाद कऽ कऽ हमरा बाल बच्चा के राखि देने छै तऽ हम आब कहलियै कहै छै, कहबै तऽ खुश हब आ उल्टे पिने खुश किए गेल हेबै जा रे तकदीरे हमर खराब अछि तहिना ने गौआ सब कहतै जकर तकदीर खराब पानी बनल रहै छै बुढ़बो अबै छै तऽ रहै छै टाँय टाँय केने आइ बना देलियै यऽ तऽ नहि अनैया की करू असगर पेरायल रहै छी ए खाना बनि गेलै ला खाना देखियौ खाना लेबै खाना खायब नहि तखनी खाइ देला दुनू मिलके ससुर पुतोह मिलके रुकू ने घी आँय? घी से दाल छौंक दै छी हाँ तऽ ला जल्दी छौंक के हाँ हाँ घी- नमक उमक कम देली है ने बाप रे बा नमक की नमक लिया या नूने कऽ दै छी अहाँ ला बुझली हाँ। आ ई रोटिया एकादशी नहि भात भाते वाला एकादशी आइ कऽ ली अहाँ तऽ ला ना जे एकाद से ला ना उठा के जल्दी ला पेट में चूहा दौड़े सुनू है। कह जरल पर नीमक नहीं बदल खसुआ तू टुनकी वाला राख से कह दै छियौ कह देलियौ ने निकम्मा पेट में कछबी वाला कि तोर सीधा नहीं लगबौ हम आँ तोहर तोहर हिस्सा सीधा नहीं लगल छियौ भानस निकल छियौ जतऽ जाइ छै जतऽ रहै छै तसबाही करै छै बौआइ छै छोरा सब संगे ओतै जो किया ओतऽ जेबै हमर घर दुआर नहि है हमर अथी नहि है घर दुआर छौ तऽ घर दुआर में कमा के आनबै ना हाँ कम नहीं कमेबै हाँ? तू ला खाना ला खाना खाना ला खेतै आ जा जे देथो चर्बी चढ़ गेलो चर्बी के तोड़ देबो मार, चर्बी के मार, तोड़ देबो हम मार, तोड़ देबो हम चर्बी के मार जहर मार खा लेबौ हाँ, लेकिन मार तोरा जो। भनसा कऽ के नहीं देबौ भनसा कऽ के नहीं देतै, मारबो किया नहि? मार तोरा तुझे मारे तोरा खाइ के देतै टाइ हो। आबऽ दे बुढ़बा के तऽ नहीं कहै तो सुख छियौ। चैन के जिंदगी जिया चाहे चुपचाप खाना निकाल के ए, रख खा ले ककरो कहिए पेट में रोक कऽ दै छियौ पेट में रोक कऽ दै छियौ सारा दुआरे कमाए ला नहीं जाए कमाए ला किया जेबो कमाए लगे नहीं रहबै कहिए एते सुंदर ललिया के सएह भेटल छै लेकिन की बीतैया हमरा पर हम नहि बुझै छी एते सुंदर नहीं रहितै तऽ सारा दुआ रे कारिये खोर लाठी रहितै से ने नीक भेटल तऽ ससुर नीक भेटल हो ने ससुर तऽ मानदार करे हो ने बस ससुर भऽ हमरा गेल। कमा कमा के जीवन भर खुआते तू की पेट में कछबी ले ले जब तक जिंदा है सब कुछ भरपाई करतौ मर जेतै बुढ़वा तैया हम सोचबै देखल जेतै। ओ नहीं कहै छै बाबा के बले तू फौदारी लड़ै छै बड़ा तू तेज बनै छै आँ? ला चुपचाप खाना घर में कुकहरो तोरा चलते भेल छी बुढ़बो टेंशन में रहै छी तोरा चलते हाँ तो दुनू जहर मर खा के बुझलियै? मर जो हम अकेले जिंदगी जी किया लेबै। मर जा तू छै निकम्मा हाँ, मर जो हम ना किया निकम्मा? हाँ, देह में घून लागल छौ कमा ले तू मर जो ना हाँ हम किया कमाए मर लए जाऊ जाइ छी, कहै नहि, बुढ़बा घर- लाबै छै 75 गो रुपया 100 गो रुपया कमा के तो घर चलबै छै रे सरदुआ लाज नहीं होइ छौ हमरा बुढ़ कथी के बाप लाज घर छै हमरा चलबै कथी के लाज होतै? हमरा कुछो करे लाज जाय हम मट्टी हाँ? लगाबे ला देह में देह में मट्टी लगाबे ला जाओ जाइ छी लेबर मजदूरी तखन के तब काज तऽ मारि करे। भागल है, नहीं खबौ नहीं खबौ बाप रे बाप दाल में नून नहीं छौ ई नहीं छौ ऊ नहीं छौ ला जल्दी खाना ला। किछो नहीं भेल छौ हाँ तो खो भानस करबे नहीं केलियै। खो तोर खरगिटिया लिखल हो ए। अभी त टेलर देखले पूरा फिल्म बाकी हो हाँ। आबे दे तकर बाद तऽ तोरा फिल्मो देखबै छी। देखबै हाँ। बढ़िया से हाँ तो देखा दे छी देखबे अपना मदारी करबै। के खेल तोरा तोरा अहिना पेट में जुइना जे मानबौ तब बहुत पता तू कमेबे पेट में कछबी तोरा हमरा पड़ता ए बगला छै हाँ की ए की कहियो टेंशन ई बुढ़वा घंटी बुढ़वा ने हो हाँ से हमरा टेंशन डाल देलको हन कोन टेंशन हो अरे एक तो पता हो कि हमर बाबू मरि गेलै हाँ तोहर बाबू तो कहिया न मर हाँ तऽ अपने कमाइ छियै अपने खाइ छियै इएह बात हम घंटी बुढ़वा के कहलियै काका तोरा नहि तऽ हमरो जे बाप रहितै तऽ तोरा बेटा जकाँ मंगला जकाँ बैठ के आराम से ठाठ से खेतियै तो हो हाँ। भैया इएह पर लागि गेलै कि हमर बेटा मतलब हमरा पीन मारै छै हमरा चिढ़ाबै छै आ बता हम सही कहली कि नहि ओकर नहीं बेटा बात तऽ तू सहिए कहलहु जे बुढ़ारी में बेटा घंटी कक्का कमाइ छथिन आ बेटा पुतोह के पोसै छथिन आ जुआन छड़ के छौड़ा चकैठबा बैठ कऽ घर में भात दाल भुजिया वएह बात न कहलियै आ से लाज होतै तऽ ओकर बेटा कमैतै कमैतै कहाँ कमाइ है हो। कहलियै एनाहिते तो कहबै तऽ बेटा पर गुस्सा झाड़तै तऽ बेटा कहतै बाहर जाय ला कि कमो नहीं बात तऽ तू सहिए कहलहु तोरा पर पिनक लक्ष्मी तऽ गलती कलखिन घंटी तब का अगर मिलो उलो तो कहिए कि जे कलुआ कहलका तोरा गलत कहलका छल आ ओकरा अभी जे बड़ नीक लगे ना ओकरा बाद में पता चलते हाँ, जब ओकर बेटा जब फरमाइश करते ना ई द ऊ द हाँ। अपने तंग भ जेते मान तब के चल हो कते दिन घंटी का खियथिन आइ हथिन 5 साल के बाद मर हे, जेथिन हे। तऽ ओकर पुतोह के के खियेतै गाँव समाज से ओकर बेटा के नहीं सोचे के चाही कि आब बाप हमर बूढ़ भेल हम अपने कमायब खटायब बाप के खियाब उल्टे ओकर बाप खियाबे है बता बुझू उल्टे जमाना हो गेलै बेचारा बुढ़ारियो में सएह ने खटल बुझी। छै हँ? कतऽ गेलै ई खेबो नहि केलकै यौ यौ हाँ अहीं के खोजै छली की बुझलियै कोनो काम हमरा से काम अहाँ से की रहतै से पहिले कहू अहाँके की कहै छै बियाह दान भऽ गेल आ बाबू बैस कऽ खियाबैया तऽ अहाँ बाबूके नीक लागै छै से पहिले कहू। आ अहीँके देखाओ से हमर बौआ कहै छै जे हम किया जेबो बाहर, हमहूँ ने जेबो कमाइ लए। से मंगला भैयाके बैठ कऽ खियाबै छै बाबू तऽ की कहै छै हमरो तू खियो, से पहिले कहू। ई फोन पर फोन करै छथिन जे ओकरा भेज दियौ, कहू जे गाँव घरमे यहाँ ई नीक काम करै छी, बीमारी जे सौंसे फैलबै छी से कथी लए फैलाबै छी से अरे कहू बीमारी पहिले। कथी फैलेबै? बीमारी आँय? फैलबै के नहि भेलै, अहीं के लोक देख कऽ संस्कार हमर बाप सबके के पड़ै कमाइ छै खाइ ने। छियै, बाप हमरा से बैठ के कहू खिबै, हम पहिले। बैठ के खाइ आँय? छियै। तऽ बाप एहिमे के बीमारी कमाइ फैलबै के कोन काम बाप भेलै? के कमाइ खाइ छियै तऽ अहाँ कमाइ खाइ छियै तऽ अहाँ लागल सब कहै छै ने गाँव घर के लोक जे हमहूँ बापे के कमाइ हाँ खेबै, तऽ से जेकरा हमहूँ ने जेबै कुब्बा है कमाइ लए। जेकरा घर में आँय? ताकत है ओ बैठ से के पहिले खियाबो कहू। आ जेकरा नहीं है अपन भेजो परदेश देखियौ, अहाँ दिल्ली शब्द मुंबई भाषा नहि कमाइ लए। बाजल करू, अशब्द लोक छी तऽ अशब्द भाषा बाजै अशब्द छी। भाषा कथी पावर बाजै छी? पावर बाप के तेहन अछि हाँ। जदि टीवी दर के जात तऽ सारा तऽ बाप जहिया के जेतै दिन तहिया पावर देखल निकलि जायत जेतै। बाप के। आ हाँ। मंगलाहा भीखो नहि भेटत तऽ दिन, ए, सेहो बुझि लियौ, ए टे करै बात छी। करै छी। बुझलियै? चुपचाप देखियौ। काम धंधा करल करू, बुझलियै? हाँ, हमरा जादे आँय? उपदेश नहि दू। उपदेश हमरा नहि की दू, करे के उपदेश नहि करे के हम खुद बच्चा अच्छा, नहि छै, दूध पीबा नहि दूध छियै। पीबा नहि रहै अहाँ तऽ अपना काम बाल नहि बच्चा के करतौ बारे में ने। सोचू, से अपना कहू बारे में पहिले। सोचू, हमरा नहि हम संदेश दू। अपने बारे में सोचै छी, अपना बाल बच्चा के बारे में, लेकिन अहाँ जे गाम घर में करबै तऽ सब अहीं के देखाउस करतै। हम करबै, बुझलियै? नीक- हम करबै, नीक हमरा कोन चीज के टेंशन? देखाउस नहि हम लगै बाप के छै, कमाइ खराब खाइ चीज के छियै। देखाउस लोक के बड़ लागै छै, बुझलियै? बाप के कमाइ खाइ छियै, बाप बैठ के के कमाइ खेबै। खाइ छै, कते दिन अहाँ बाप के कमाइ खेबै? जब तक बाप आँय? रहतै जिंदा तब तक। अच्छा, आ हमरा तकर काम बाद के करमे देत लोक? काम करमे आँय? हमरा नहि नीक लगैया, नहि नीक दोसर के लगैया? अथी करे में नौकरी के चाकरी करे में हमरा नहि नीक लगैया, हमरा तऽ बैठ के अपने खाइ मे नीक बिजनेस लगैया। खोलि लिअ, अपने बिजनेस करू, नहि अहाँके दोसर के बड़का हमरा बड़का सेठ कमाइ छी, के अहाँ मने नहि नहि जेबै दोसर करैए। के नौकरी चाकरी करै लए। से कहू ने, एते पढ़ि लिख कऽ कथी करै छियै जे नौकरियो नहि भेल, से कहू ने पहिले। नहि आ तब कहै छियै जे हम दोसर के काम नहि जेबै करै लए, तऽ कथी करबै अहाँ? चप्पल जूता सीबै? कुछो नहि करबै, आँय? चुपचाप बैठ के खेबै आ छोरा सब साथ दोस्त बहिन साथे ताश खेलबै, सिगरेट पीबै, बीड़ी पीबै, बस। अच्छा, तऽ ओहिसँ अहाँके दिन गुजर बीत जायत? आ एक जान भेलियै हन, काल्हि दू जान हेबै, तेसर अरे जान तऽ हेबै। होतै तऽ आँय? हम ना सोचबै, अहाँ केला हमरा बारे में सोचै छी? हम आइ तो हम अहाँ नहि अपना सोचै भविष्य छी। के बारे में सोचू, हम ई हमर सोचै भविष्य के बारे में छी नहि जे सोचू। हमर बेटा कहैया जे ऊ नहि जाइ छै तऽ हमहूँ नहि जायब, हम ताहि दुआरे कहि रहल छी, नहि तऽ अहाँ कुछ करबै हमरा एहिसँ की मतलब हाँ यऽ? तऽ आँय? बेटा के कहियौ नहि से कमाए कहू तऽ तू पहिले। कमो गन आँय? आ चाहे बैठ के अहाँ खियैयौ। तऽ से हमरा केना जाइ छै। हेतै? बैठ कऽ हमसब नहि खियेबै अहाँके, गाम घरमे ई नहि चलल करब। हम से करबै, कहै जे छी, मन हेतै से करब। जे की करी भाग गेला। कियो कक्का कतऽ जाइ छ? काज करऽ जाइ छी। काज करे? हाँ। तोरा तऽ इहे लिखले छ, जुआन सनक बेटा बैठल छ घरमे आ बुढ़ारीमे जाइ छ ईंटा गिट्टी उठाबे। हैं महाराज कहाँ के आ ओ बेटाके खेतमे तू कमाबहो? हैं है तो कह की चाहै छै? कह की चाहै छै? कहत छौ एहे जे तोरा जे करिकबा कहलक जे ओकर बाप मरि गेलै तऽ ओकरो खिएतै रहए, तोरा जे कहलक तऽ तू ओकरा केना बोलऽ? नीके का बात ने कहलको? आँय? कनिकबा तोरा कहै छलौ? हँ हँ, कनिकबा तू ओकरा बिगड़ छलौ रह। हँ तऽ बिगड़ल बिगड़बै नहि? आँय, हमर बेटा यदि खराब भऽ गेलै आँय तऽ लोक हमरा ताना मारत रौ, ताना मारत। ताना नहि मारत, नीक बात ने सब कहै छौ। यदि अखनी से मेहनत नहि करतो आ यदि तू टींगा बिदोर कऽ चलि जेबहो तऽ ओकरा के परवस्ती उठेतै? देहमे ओकरा घून दऽ लेतै, देह ओकर लोथ भऽ जेतै, ओ एगो सीकी उठाबै लायक नहि रहतै। है तऽ से के के बुझतै जखन ओ बुझिए नहि रहल छै? बुझेबे करबै ने। बूझ आँय? बूझ नहि रहल छै तऽ शासन करहो, घर से निकाल ओकरा, शासन कर। है एकेटा बेटा अछि आ घरसँ निकालि दियै? तोरा आँय? जिंदगी में बेटा के मूड़ी पर धऽ ला, पूरा गाँव में छुछुआइत रहा, कमाइत रहा, है। खिबैत रहा। एना किया बजै छै? एना किया बजै छै? हाँ। आँय? एना किया नीक बात कहै छौ। मान कऽ चलू अखनी बेटा कुमार तऽ नहि छौ जे तू मरियो जेबहो तऽ बौआ ढनका कऽ खाली पुतोह न भेलो हो, पोता पोती भेटो के परवस्ती उठैतो गाँव समाज? हम नीक बात कहै छौ, बौआ। खराब नहि कहै छौ। हमरा तऽ तोहर गप जे सुनै छियौ ने, हाँ। आ तऽ होइया कि तोरा सन बेटा जे हमरा घरमे भेल रहत हाँ। रह, कहता 17-18 साल उमर हेतौ, तब? कते नीक जकाँ तू हमरा समझबै, हमरा बतबै छै तऽ नीके दिन बात दुनिया। ने कहै छियौ। यदि एखन से मेहनत नहि करतै तऽ ओकर देह लोथ भऽ जेतै, कोइ कामके नहि देह रहतै। अरे सुन ने, आँय? मंगला जे भेटतौ ने, हाँ, तऽ सारके छुआ छुआ कऽ कहिया मंगला तऽ खाली हमरा भेट नहि जा, ओकरा तऽ सब कोरी पानामे तखने झाड़ देब। हाँ, एहिना एहिना छुआ, ताकि ओकरा जे छै ने गत्तरमे लाज हेतै आ कमाइ लए जेतै। की करब, सब कहैया तू कथी लए कमाइ छ, आब घरमे बैठा। छौड़ाके कह तऽ नीके काज ने घरमे करै जे छ। करैत रहै छौ बौआ हमरा तब? संगे आ घरवाली संगे, हाँ? नहि पूछ खाइ लए, हाँ। भरि दिन खाइ खाइ खाइ। हाँ, सब कतऽसँ नीके देबै? बात कहै छौ, खराब नहि कहै छौ। बुढ़ारीमे जे काम करै छौ अपना नहि होइ छौ। भेटतौ ने, हाँ। तऽ एहिना सारके छुआ हाँ तऽ भेटाउ कोनो तऽ हम खाली कहबे करब ठीक जा आ शासन करहो गे नहि कमाइ छी नहि खोटाइ छै हमरा से तऽ रहलैया झगड़ा कर से करिते छलै आब बुढ़वा से कहै छी जे बापो से के नहि छोड़ै छै हँ नहि नहि कहियै तऽ बुढ़वा के तऽ ठोठ में हाथ धऽ के पटकि देतै कहले यहाँ निकम्मा से बियाह कऽ देले माय गे तू हमरा माटि खन के गाड़ देने रहिते सबसे नीक रहिती हाँ हाँ खिस्सा पियानी सबटा कहि दही कहि दही जे दिन रात हमरा बतिया पिटाइ तब लगै। ना के है कि हम केकरा से बतियाब माय के फोन हम लिअ। केकरा से बतियाब हम नहीं बतिया जरा तोर में आओ ये तू जा। लियाओ ना। हम नहीं बतियाइ छियै बुढ़िया से नहीं लै छौ जेहन खाइ छै तेहन भोग जले हुए अपन रक्ष रख बुढ़िया आन साथ हमेशा बजैत रहे बेटी के समझेबे नहीं करते ये हमरा तऽ खाली दै छियै नहीं लै छौ लियाओ हम ना नहीं बतिया हटा दे फोड़ देबो मोबाइल के हटेला कि नहीं हटेला कहै छै मोबाइल फोड़ देबै नहीं बतिया तब हम जाइ छियै बतियाइ लए जेना बुझाय बड़ दीदगर तऽ हमर मन में साउस मन में एकरा की छै नहीं छै से मानदार तोरा बड बुझबै। करे जखनी तखनी ठीक रुपैआ है, हमरा भेज दे मेहमान के पॉकेट खर्च तेनाहिते बात करी हम बुढ़िया से हिनकर मियाँ से ना दे में रुपैआ गुण लागल हमरा तोरा भेज भेज दे। दै छौ पैकेट हाँ। खर्चा हैं लोग के देखै छी दामाद के जाइ छै सास तऽ के 1100 रुपैआ तोरा हाथ में धरा 1100 दै छौ रुपैआ शहर दुआरे ओ गोर लगाइ। 1100 रुपैआ हैं? पहिले नया नया में दै छल तो एको गो रुपैआ नहीं दै हो तऽ नहि कमाइ खोटाइ छै नहि रखै छै ओकरा बेटी के खुश नहि रखै छै तऽ कथी देतौ तोरा ओ। की देतौ जखनी आबे तखनी खाली तोरा कमाइए के टेंशन रही हो जे कमाइ ला जो कोनो मौगी एतबे देख। सोचै छै कि हमर घर वाला हम तोरा- कमाए खोटाए हमरा ई नीक जकाँ रखे ससुर पर कते दिन हमरा भैया हम तोरा कहि देले ना हम कमाइ ला नहीं जेबो तऽ नहीं जेबो जादे तू दिमाग में हमर टेंशन नहीं दे जे कहि देलियो हम तऽ हमहूँ नहि रहऽ वाला छी हाँ तो चलि जो ओहिसँ हमरा कोई टेंशन नहीं चलिए जो ए कोढ़िया आदमी के कथी ला टेंशन दै छियै हैं? माय के फोन आयल छलैया कहै छलैया कि लकवा बात मारि करा दे। देने छै पैर में आ हाथ में टुनकी भऽ गेल छै तऽ जकरा लकवा आ टुनकी भेल रहतै से की करतै तकरा तो कमाइ लए कहै छहक हैं एहन आदमी के कहबे करबह बाबू तऽ तऽ हिन कते दिन बूढ़ भऽ गेलखिन कते दिन एहि घर के बोझ उठेथिन से कहतू ने हाँ तब एकटा तू काज ई कर। चीज हिनकर बेटा नहीं बुझतै हम नहीं बुझबै तऽ सुना कोनो हमर ना, पड़ोसी रहतै बुझा सुना। एहि घरमे रहने तोरा आब गुजारा नहि छ बुझ गेलह ना तू नैहर चलि जा हाँ तो जाय दे ना हमरा कोई जहिया टेंशन ई- नहीं जहिया ई चलि जेतै दोसर बियाह कऽ ले दोसर छोड़ि के उधार के लऽ के भागि जेबै हाँ खियेबी से केना कतऽ सा सुनू खियेबी ना कतऽ सा माय के का नाम छै कि जे पाहुन के कही जे कमैथिन आ बाबूजी कमेबे करै छै तऽ बाबूजी के पाइ से घर चलैतियै या अहाँ वाला पाइ रखतियै तऽ महाजनो सबके दितियै या किछु कामो होइतियै कहलकै नीके कहै कान छै ना पर खर अरे कत्ता हम जइए कमाए ला केकरा में जे हम खटे ला कतऽ खोजबै काज तऽ भेटबे करतै एते लोकके भेटै छै अहाँके नहि भेटत हँ कोन बहिन अहाँके ए बियाह करऽ के कनिया। यऽ हँ एकटा घर बनाबे के छी तखन हम अहू घरमे गुजर कऽ लेबै लेकिन आदमी व्यवस्था करतै ने अर्थोपार्जन करतै ये कि नहि करतै? कनिया राम वृक्ष पंडित नहि छै हँ हुनकर छोटका बेटा जे छै अरे कथी नाम छै छौड़ा के बौगला बगुला हँ बगुला हँ। बाप रे बा हमरा जे देखलक आब जे गप कहै छल छाती जुड़ा गेल एकरे लेल कहै छलैया आँय एक रत्तीके छौड़ा हमरा एते समझा कऽ बात कहलक आ से अबैया साल आँय? भर दिल्ली से खट के आ कि तो बुझै छै ने कि तो केना कमाइ अखन जाइ छै। कमा कऽ खियबै छहक आँय तो जे मरि जेबहक आ ओ जे आओर कोरि भऽ जेतै तखन की करतै ठीक है तऽ कहै छी हैं? जब तक छथिन तब तक हमहूँ एहि घर में छियै काज के कमी आ अठू से ओ छोड़ा कहै छलै जे हमरा कहतै तऽ हम काज लगा देबै कहू सुनू तऽ ने, 17 अहाँ 18 कमायब साल ने के तऽ घरमे छोड़ा नहि देबै कम से कम जमो तऽ करब जे अग्रिम दिन लेल काज आयत बाबू अपन घर चलेथिन कोनो दिक्कत नहि छै अहाँ से पाइ कोइ नहि मांगत जमा कऽ के राखब काज तही के करैत कहियो करैत काज आयत। कए दिन चोन्हि आबि गेल खसि पड़लहुँ लेबर सब जे आँखि पर पानि तानि दऽ कऽ ठेहुना हमरा उना की पैर कहलक उर सब फूट फाट गेल छी देखी देखिए या फूटि गेल देखी देखै ककरा छी। कहबै आ ककरा कहबै है ने लोक कहैया तऽ हमरा अपना अपना शरम होइत रहैया अहाँके जकरा जाइत घरमे बाबू बेटा कान से रहतै लोर सेरा गिरै छै, नीक करतै लगैया कहिनो अहाँके अच्छा ठीक है नहि जे तोहर कमाबै सबके तऽ इहे सब दिन विचार एतबे है जे हम होतै कमाइ घरमे। कमाइ लए जइए विचार के बात नहि छै सब देखियौ मनुख जीवन जिए लेल तऽ कम आदमी के कमाही पड़ै छै ने आँय कोनो एहन छै जे बैसल खाइ छै रे कहियो ने। बौआ बियाह एक सए चाहबी ने तऽ एक सए भऽ जेतौ लेकिन जिंदगी भर साथ दिअ वाला जे छै ने आ कमा के तऽ ककरो खुआबही पड़तै ने नहि कमेबी अहिना एतौ जेतौ एतौ जेतौ अंतमे जे मरियो जेबही ने तू तऽ कोइ तोरा जे लाशो उठबै ला नहि एतौ अच्छा ठीक है हम जेबे कमाए ला काम करे ला जेबही काज करे ला हाँ, काल्हि से जेबे काज करे छोरा बगला से बात कर बात करिए ओकरासँ हाँ आँय ओकरे जा सुन साथे बाबू जेबै। बात करत हम खाना दै छी हिनका आ नहि बगुला यदि ओकर काज नहि नीक लगतौ ने तऽ हम जे भट्ठा पर काज करै छियै ने ताहिठाम पढ़ल लिखल आदमीके जरूरी छै कतौ देखियौ। मालिक कहै छलैया कि एकटा पढ़ल लिखल आदमीके जे छै से छोड़ा तोड़ा छह कोनो पढ़ल लिखल। हँ ठीक। तऽ हमरा तऽ मन भेल जे कहिए हमर बेटे पढ़ल लिखल, लेकिन की कहबै? आँय ठीक छै, जात ने बतियाथुन। ठीक है, बात कऽ के रख। चलू चलू, खाना लाउ।